छै घेवर के सीजन सेहो आबि गेल है। चाचा के देखै छियनि, बहुत साल से तऽ छै घेवर बनबै छथिन। तिला संक्रांति जे आबऽ वाला है, देखै छियै लाइ तिलकुट सब सेहो बिकाइया। आब तिला संक्रांति आबऽ वाला छै ने। जय मंदिर तऽ अहाँ सबके हम कहने रहौं, इएह मंदिर है, देख लियौ। इएह मंदिर छै, मंदिर के नाम छै अहाँके शक्ति धाम मंदिर। दतमनि सब आ तऽ लोग ब्रशे से ब्रश करै छै ज्यादातर आदमी। पहिलुका आदमी सब खाली दतमनि से जे ब्रश करब अखनो दाँत स्वस्थ रहत, एकदम दाँत में बीमारी कोनो नहि हैत। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। फेर से जे छै एगो नया ब्लॉग के साथ हम आबि चुकल छी और आइयो के ब्लॉग खूब सुंदर खूब बढ़िया होबऽ वाला है, कियाकि हम आ हमर माँ आ दुनू गोटा जे छै बाजार जा रहल छी। किछु किछु काज छै बाजार में और खरीदारी तरदारी किछु किछु करऽ के छै और अहाँ सबके ई ब्लॉग के माध्यम से एगो खूब सुंदर खूब बढ़िया और खूब भव्य मंदिर देखायब। हमर सबके दरभंगे में जे छै एकटा मंदिर है, अखन हम नहीं बतायब ओ मंदिर के बारे में, अहाँ सबके देखेबे करब और किछु किछु जानकारियो देब ओ मंदिर के बारे में। चलू सब गोटा, ई ब्लॉग खूब बढ़िया होबऽ वाला है। कने देर में जे छै माँ और हम निकलऽ वाला छी, हमहूँ पूरा तैयार छी और बौओ जेतै, लेकिन बौआ अहाँके एग्जाम देबऽ गेल है, ताहि दुआरे ओकरा जे छै परीक्षा चलै छै, तैं ओ नहि जायत। हम आ हमर माय जा रहल छी। नया छी जे चैनल पर सब्सक्राइब कऽ लिअ, वीडियो के शेयर कऽ देबै। तऽ सबसँ पहिले अहाँ सब माँ जगदम्बा माँ दुर्गा के दर्शन कऽ लिअ। आजमनगर के माँ दुर्गा के जे छै ने अहाँके ई प्रतिमा छनि संगमरमर के। ओकर बाद आब चलू हमसब निकलि रहल छी। सरस्वती पूजा जे आबऽ वाला है, देखियौ सरस्वती माँ के मूर्ति तुर्ति सब सेहो सब जे बननाइ शुरू भऽ गेल है। उम्हर टोली भेलै ई बाजार के। अखन जे छै हम सब गोटा अहाँके टावर पर चलि एलहुँ हँ। एहिठाम जे छै अहाँके ओ मंदिर है। चलू अहाँ सबके जे छै पहिले किछु किछु काज छै ओ कऽ लै छी, तकर बाद अहाँ सबके जे छै मंदिर के दर्शन सेहो करायब। चलू आब जे छै अहाँ सबके जे जरूरी काज छलै ओ सब भऽ गेल। आब अहाँ सबके मंदिर देखाबै छी। बहुत सुंदर मंदिर है, बहुत भव्य मंदिर है। अखन हमसब अहाँके गुदरी मार्केट में छी, टावर के गुदरी मार्केट में। एहिठाम जे छै ओ मंदिर है। अहाँके रंग बिरंग का जे छै अहाँके बर्तन तर्तन के इम्हर दोकान, कपड़ा के दोकान और मखान सेहो जे छै अहाँके एहिठाम बिकाइया। आ ई गामे के चचा छथि, मखान बेचै छथि। की चचा ठीक छी? गामे के छथिन ई, मखान बेचै छथिन। हमर खेलौना तेलौना बच्चा सबके बैडमिंटन तैडमिंटन के सीजन आबि गेल ने, बैडमिंटन सब सेहो जे छै अहाँके एम्हर बिकाइया। आगू जते भी भगवान के चीज सब छै एतऽ से भेट जायत अहाँके। और आगू आउ, इम्हर अहाँके आब मेन गुदरी मार्केट आबि गेल दरभंगा के। अपन सबके फल तल एतऽ से लऽ सकै छी। हैया एतऽ से जे छै अहाँके गुदरी मार्केट शुरू होइया। एहिठमा से गुदरी मार्केट जे छै अहाँके शुरू भऽ जाइया। देखियौ फल तल कए रंग के है, एतऽ से शुरू छै गुदरी मार्केट। इम्हर भगवान के सामग्री सब अहाँके भेट जायत, जते भी भगवान के सामग्री लेबऽ के से भेट जायत। इम्हर मसाला तसल्ला मिरचाइ तिरचाइ जे चीज होइया सब भेट जायत अहाँके इम्हर। ई पूरा गुदरी मार्केट हमर सबके दरभंगा के भऽ गेलै। आलू तालू प्याज त्याज लेबो खाय तऽ एतऽसँ लऽ सकै छी। पूरा गुदरिए भऽ गेलै। आओर इम्हरो अइ, एतऽसँ शुरू होइया। आर एक साइड आओर तरकारी तरकारी देखियौ, छिम्मी, ओकर बाद फेर कोबी, धात्री, धनिया पत्ता, मिरचाइ आदि। जय मंदिर तऽ अहाँ सबके हम कहने रहौं, इएह मंदिर है, देख लियौ। इएह मंदिर छै। मंदिर के नाम छै अहाँके शक्ति धाम मंदिर। देखियौ ई मंदिर देखियौ, शक्ति धाम मंदिर, इएह मंदिर छै पूरा। चलू आब अहाँ सबके दर्शन कराबै छी। सीढ़ी देखियौ कते है सीढ़ी। चलू गोर लागत लागत जे छै चलै छी। मंदिर देखियौ, मंदिर देखियौ कते भव्य मंदिर है। एतऽ से देखियौ सब गोटा, सबसे सुंदर है, सबसे बढ़िया है। आर ई मंदिर जे छै, ई मंदिर तऽ अहाँके बहुत कम आदमी जानै छथिन। ई गुदरी मार्केट में अहाँके एते सुंदर मंदिर भऽ सकै छै से अहाँके आश्चर्यजनक। एहिठाम गणेश जी सेहो छथिन, गणपति बाप्पा, जय गणेश जी। आ डिजाइन सब देखै छियै मंदिर के कते सुंदर है। चलू आब अहाँ सबके जे छै दर्शन कराबै छी मंदिर के। घंटी देखियौ कते टा के घंटी देखियौ, घंटी भऽ गेलै। पहिले दर्शन कराबै छी, ओकर बाद डिजाइनो सब देखा देब मंदिर के। बहुत सुंदर मंदिर छै यहाँ के। तऽ अहूँ सब गोटा चलू, आब दर्शन कऽ लिअ। सबसँ पहिले अहाँके बजरंग बली के दर्शन कराबै छी। बजरंग बली भऽ गेलखिन, हनुमान जी, आओर डिजाइन सब देखियौ मंदिर के, कते सुन्दर जे छै मंदिर के डिजाइन कयल गेलै। बजरंग बली भऽ गेलखिन। जय श्री राम, जय बजरंग बली। आओर आब खाटू श्याम महाराज के अहाँ सब गोटा दर्शन कऽ लिअ। जय श्री खाटू श्याम। हमरा नहि बुझल छलै ई कोन भगवान छथिन। हम पंडीजीसँ पुछलियनि तऽ पंडीजी बतेलखिन जे ई जे छथिन अहाँके माँ दुर्गा, माँ जगदम्बाके रूप छथिन। जय माँ अम्बे। चलू आब जे छै अहाँ सबके मन्दिरके डिजाइन सब देखा दै छी। ई माँ सती भऽ गेलखिन। देखियौ, माँ सती जे छथिन, माँ सती छथिन। आओर ई श्रवण कुमार, जहन श्रवण कुमार अपन माँ बापके जे छनि अहाँके एनाहिते कऽ कऽ शुरू, रामायणके शुरुआत एतहिसँ भेल छलै। एनाहिते कऽ कऽ जे छनि दुनू साइड अहाँके टोकरीमे लऽ जाइ छलखिन अपन माँ बापके। सबसँ बड़का भक्त रहथिन अपन माँ बापके। आबके जमानामे एहन बेटा नहि भेटै छनि श्रवण कुमार जेहन। तेँ ने कहै छै जे नीक बेटा होयत तऽ माँ ओकर कहत तू हमर श्रवण कुमार छेँ। एहिठाम अहाँके नारायण भऽ गेलखिन, नारायण आओर माँ लक्ष्मी, आ एहिठाम ब्रह्मदेव, ई नारायण भऽ गेलखिन। इम्हर अहाँके आउ शिवलिंग भऽ गेल, बाबाके शिवलिंग, ओमकारेश्वर, सोमनाथ, नागेश्वर, महाकालेश्वर, केदारनाथ, मल्लिकार्जुन, रामेश्वर, ओकर बाद फेर विश्वनाथ, वैद्यनाथ, त्रयम्बकेश्वर, रामेश्वर, गृणेश्वर, हिमाश्वर, सब महादेवके शिवलिंग भऽ गेलनि। साईं बाबा भऽ गेलखिन। जय साईनाथ, जय साईं महाराज। आओर इम्हर राम, सीता, लक्ष्मण जी आओर बजरंगबली, हिनके स्मृतिमे जे छनि अहाँके मन्दिर बनायल गेल छलनि हेँ। स्वर्गीय सावित्री देवी कनोडिया श्री श्रीमती, हिनके स्मृतिमे मन्दिर बनायल गेल छलनि हेँ। आ इम्हर आबि जाउ, माँ सरस्वती हंसवाहिनी। इम्हर अहाँके भऽ गेलखिन कृष्ण, राधा आओर गोपी सब छनि हुनकर आगू पीछा। माँ काली भऽ गेलखिन इम्हर, माँ श्यामा, माँ काली, गणपति बाप्पा। आओर डिजाइन सबके तऽ कोनो बाते नहि करी, सबसँ सुन्दर डिजाइन जे छै मन्दिरके अहाँके देखऽ लए भेटत। बहुत सुन्दर जे छै अहाँके डिजाइन कयल गेल मन्दिरके, देख सकै छी अहाँ सब। गणपति बाप्पा सेहो छथि ऊपरमे, छोट सनके मूर्ति छनि गणपति बाप्पाके। देखै छियै डिजाइन कते सुन्दर छै, डिजाइन अहाँके लगसँ देखाबै छै। देखियौ कते सुन्दर डिजाइन जे छै अहाँके मन्दिरके, सोचि सोचि समझिके डिजाइन कते सुन्दर कयल गेलै। देखियौ एते सुन्दर डिजाइन है। नीचामे जे छै मार्बलो लागल है। ई जे छै अहाँके मन्दिरके आओर सुन्दरता बढ़बै छै। झूमर देखियौ कते टाके है, कते सुन्दर आ कते टाके झूमर सेहो है। मन्दिरके डिजाइन सब देखिए सकै छियै, पूरा गोलम्बर। ई जे बोर्ड छै देखियौ ओहिमे की लिखल है। जब भी मंदिर जाए तो कुछ देर वहाँ की सीढ़ियाँ पर जरूर बैठें और नीचे बताए गए श्लोक को जरूर पढ़ें। ये श्लोक इस प्रकार के हैं: अन्यासेन मरणम बिना दैन्येन जीवनम देहांत तब सानिध्यम देही में परमेश्वरम। अन्यासेन मरणम का अर्थ बिना तकलीफ के हमारी मृत्यु हो और हम कभी भी बीमार होकर बिस्तर पर पड़े पड़े कष्ट उठाकर मृत्यु को प्राप्त न हो, चलते फिरते ही हमारे प्राण निकल जाएं। बिना then जीवनम का अर्थ है परवशता का जीवन न हो, मतलब हमें कभी किसी के सहारे न पड़े रहना पड़े, कभी भी हम बेबस न हो, भगवान की कृपा से बिना भीख के ही जीवन बसर हो जाए। फिर देहांते तब सानिध्यम का अर्थ जब भी मृत्यु हो तब भगवान के सम्मुख हो, जैसे भीष्म पितामह की मृत्यु के समय स्वयं ठाकुर जी उनके सम्मुख खड़े थे और उनके अपना दर्शन दिए थे। देही में का अर्थ है हे परमेश्वर ऐसा वरदान हमें देना, ये प्रार्थना है। बहुत सुंदर जे छै श्लोक के, जखन मंदिर आयत तऽ एक बेर जरूर जरूर ई मंत्र पढ़ब। प्रसाद भऽ गेल भगवान के, तुलसी पत्ता, नारियल। आ मुकुंदी दाना अइ, मुकुंदी दाना। तऽ अखन माँ आओर हम कनि देर बैसल छी सीढ़ी पर, जे लिखल अइ दोहा कनि पढ़ै छी, तकर बाद निकलब घर। तऽ आब जे छै चलू हमहूँ सब आब जे छै विदा भऽ रहल छी घरके लेल। कनि मनि सब्जी तब्जी किनबै, तकर बाद जे छै विदा भऽ जायब। आओर ई मंदिर अहाँ सब गोटा जरूर से जरूर आउ। हमर सबके दरभंगामे अहाँके गुदरी मार्केट छै, गुदरी मार्केटके सामने शक्तिधाम पीठ मंदिर है। बहुत सुंदर बहुत भव्य जे छनि मंदिर छै। अहाँ सब गोटा दर्शन कऽ लेलहुँ, जरूर जरूर आउ आओर भगवानके दर्शन करू। चलू आब जे छै हमसब कनि मनि तरकारी खरीदै छी, तकर बाद विदा लै छी। आओर देखियौ शीशामे जे छै सेहो भगवान सब छथिन, माँ जगदम्बा माँ दुर्गा भऽ गेलखिन। आओर इम्हर अहाँके कृष्ण राधा भऽ गेलखिन, इम्हर राम सीता लक्ष्मण बजरंगबली। शीशामे जे छै सेहो भगवान सब अहाँके छथिन। बहुत सुन्दर जे छै मंदिर है, जरूर जरूर अहाँ सब एक बेर आउ आ दर्शन करू। आ सुरक्षाके लेल दूटा गार्ड सेहो बैसल छथि। एहिठाम जे छै अहाँके गायक गायिकाके जे छै सेहो सब अहाँके बजायल जाइए श्री जिन माता महोत्सव। आओर की कहल जाइ छै 30 तारीखके जे छै अहाँके ई एथिन कृष्ण अग्रवाल जी। आओर मंगल पाठ वाचक शिल्पी वर्मा, इहो कोलकाताके छथिन, अहाँके 31 तारीखके एथिन। महोत्सवो जे छै एहिठाम अहाँके होइए। एहिमे भजन कीर्तन मंगल पाठ निशान शोभा यात्रा सब जे छै एहिठाम अहाँके हेतै। सेहो जे छै घेवरके सीजन सेहो आबि गेल है। चाचाके देखै छियनि बहुत सालसँ तऽ जे छै घेवर बनबै छथिन। घेवरके मौसम सेहो आबि गेल है। घेवर खायवला नया साल दिन लोक बेसी खाइए घेवर। नहि चाचा, नया साल दिन खूब बिकैत हैत अहाँ सबके। अहूँ सब देखू केना घेवर बनै छै। हमर सबके बिहारमे बड्ड फेमस छै घेवर। घेवर हमरा हमरा अपनो बड्ड नीक लागैए। हमर घरमे सबके घेवर बड्ड पसन्द छै आ बहुत कमे आदमी छै जिनका घेवर नहि पसन्द हुए। घेवर एहन चीज है जे सब आदमीके पसन्द अबै छै। ठीक छै, तऽ ई ब्लॉगमे एतबे। मिलै छी आब एगो नया ब्लॉगके साथ। ई ब्लॉगके एते समाप्त करै छी। आओर देखे लेलहुँ कते सुन्दर मन्दिर छै भगवानके, हमर सबके दरभंगाके गुदरी मार्केटमे स्थित शक्तिधाम मन्दिर। जे जे दरभंगासँ छी एखन तक नहि गेलहुँ हेँ, जरूर जरूर दर्शन करब। आ जे जे बाहरसँ छी ओसब दरभंगा आयब तऽ ई मन्दिरके जरूर जरूर एक बेर जाकऽ भगवानके दर्शन करब शक्तिधाम मन्दिरके। ई ब्लॉगमे एतबे। मिलै छी नया ब्लॉगके साथ नया कंटेंटके साथ। तब तकके लेल चैनलके सब्सक्राइब शेयर करियौ, सब्सक्राइब कऽ लिअ। एनाहिते स्नेह आओर एनाहिते प्रेम चैनल पर बनेने रहू। जय मिथिला, जय मैथिली।